इहो थारी बाटी हमरे कपारमे छलै बथायल आ कपार हमरा इएह लिखल छलै एतनी लऽ अबितै भौजीके नैहरामे छोड़ि देलकै जाकऽ नैहरामे भूखो लागल अछि। कथी भनभन करै छै रो? हँ? कथी छै भनभन? कते नीक भौजीके लऽ अबितहक तऽ छोड़ि देलकै नैहरामे। अपना की होइ छह? हँ? एते खेनाइ बनबै छह? हमरा तऽ भरि दिन खटऽ पड़ैया। भनभनाइ छियै, हम भनभनाइ छियै। भरि दिन खटऽ पड़ैया हमरा तऽ भनबेतै के? हँ? भनभनाइ छियै हम। हेलो, एते जे बजै छी हम शौकसँ छोड़ि दै छी कि नैहरामे? हँ? हम किया ने गेलियै बीचमे ई लॉकडाउन लागि जेतै। अरे लॉकडाउन जखन खतम हेतै तऽ लऽ अबी ने, कनि 10 दिन दिक्कते काट। हम तऽ भन भन करै छेँ झूठेके, लऽ अबै ने। जकरा करऽ पड़ै छै ने सएह बुझै छै। जल्दी से भऽ गेल, मुँह धोल तऽ नहा नहि ले, भूख लागल हमरा बड़ जोर। आर हमरो भऽ गेल, नहाइ छी ने, जो ने ताबे घरमे चूड़ा छौ, फुला ले या ओन्हिए कनि फाँक। अरे अबै छी नहा के, तुरते अबै छी, बनाबै छी खेनाइ। भैया, आइ तऽ बर्तन बेसी दै छै बाहरमे, की खेनाइ बनबै छहक? कथी बनेबै, वएह दालि भात आलूके चोखा बनबै छियै। जाइ छियै अखन हम तरकारी लऽ। तोरा हम की सही दिअ की? हँ, हमरा नहि खुआ के, अखन हम तरकारी लऽ। अरे तू तऽ बड्ड बकलेल छै रौ। देखै छी कोरोना बीमारी उधियाल फिरै छै। हँ, आ ताहिमे तू बजा कऽ तरकारी लऽ, अखन घरमे जएह छौ सएह खो। तोरा डर है बीमारी से, हमरा नहीं डर है बीमारी से। निकलते नहीं घर से बाहर, एहन कोन लोग घर से बाहर नहीं निकलते, निकलते नहीं। लोग निकलते, लोग घर से बाहर क्या नहीं निकलते? कोनो एहन हेतै इमरजेंसी ताहिमे लोग निकलते? झूठे के बीमारी के बदले जाइ छै, बीमारी के बदले। हो, हमरो इमरजेंसी भेलक ने। रो, तोरा कोनो एहन भऽ गेल इमरजेंसी से पहिले बाज ने। मुँह नहीं है नीक रखू खाइ के। रो, समय के संग लोग के चलऽ पड़ै छै, बुझलिही ने? आ ई भेलै इमरजेंसी। तोरा तऽ दालि भात के आलू के चोखो भेटै छौ आ जकरा जकरा कथी ओकरे जकरा हुँ हुँ बनि जाओ। रो, मुसीबत के घड़ी में भगवान के पास जएह भेटै छौ वएह बहुत छै, बुझली ने? भगवान कोन गोर लागि कऽ जे कोरोना बीमारी के देश से भगाओ, नियोग रहमे तखन नीक रोग खेने। तऽ तू पहिने पी के रहि नहि जा, कथी लए खेनाइ खाइ छह? रो बौआ, आदमी के जखन मुसीबत होइ छै ने, बुझली ने, तऽ पानिओ पी कऽ रहऽ पड़ै छै। एते अगिल कंठ नहि बन। भैया, सार हो, भागा भागा भागा। यौ काका, पढ़ाइ छी किया? हम पवित्र छी, पवित्र। दूरेसँ गोर लगै छी। नीके रह, नीके रह। अरे नाम पवित्र आ ई बोरा बोरी ओढ़ि कऽ एहन तेहन के छिछियाइ छै, डर भर नहि छौ की? यौ काका, बोरा बोरी ओढ़ि कऽ की छिछियाएब? समये तेहन भऽ गेल छै ने, मुँह कान तऽ झाँपि लैतुन, लेकिन डर होइ छलै केओ देहमे नहि भिड़ जाय, तेँ बोरा ओढ़ि कऽ अहाँ एहिठाम एलहुँ हेँ। अखन कोन काज पड़ल हमरा सब जे बोरा बोरी ओढ़ि कऽ एला हमरा एहिठमा? यौ काका, अखन तऽ पाइयो लऽ कऽ सामान किने डर लगैया। कते ने हल्ला छै कोरोना कोरोना, बाजारमे के कोन हाथे सामान छूने हेतै से किया ने गेलियै, तेँ हम अहाँ एहिठाम एलहुँ हेँ। की करबहक, समये ने तेहन भऽ गेल छै ने, समयके संग तऽ लोकके चलऽ पड़ै छै ने। बजबऽ तखन ने बुझबै कथी लए एलऽ है, बाजऽ ने। काका, कहलहुँ 2 किलो दालि पैंच दिअ ने, कीन कऽ अनबै तऽ दऽ देब अहाँके। आहे रे बा, एहि खेखनिया करे कोन काज छै? अरे मुसीबतके घड़ीमे एक पड़ोसी दोसर पड़ोसी काज नहि आयल तऽ ओ फेर पड़ोसी कोन बातके छै? किया ने देबह? अच्छा, कथी दालि दालि लेबह? हमरा घरमे मौसरी दालि छै, लेबहक? अखन काका कोनो चलते। भैया, अखन नहि अबै छियौ। आ सुन ने, कनि अकरा कनि बुझा, कनि बुझा की कहै छै, हम बाहर छियै लए कनि देखब। कक्का, एहन गलती अखन नहि करू, समय बहुत खराब चलि रहल छै। घर अङ्गनामे छी तऽ सुरक्षित छी। दुनू बुढ़ भऽ गेलै तब हमरा सीखऽ चलल है। घर ना आब कटैया हैया, घर में से कहाँ पार दे सिखबऽ लगल था। काका, हमरा अहाँके तऽ घरो अछि, दुआरिो अछि आ कईटाके अङ्गनो अछि आ आओर तऽ आओर कईटाके दलानो अछि, तऽ कनि उम्हरसँ उम्हर घुरि लेब। लेकिन सोचियौ जे बाहरमे रहै छै, एकटा घर जखन बन्द हेतै तऽ ओ सब जाने बचला ने घरमे छै। तैँ कहै छी अपना सब घरमे रहू। हम रहबै घरमे, अहाँ रहबै घरमे तऽ स्वच्छ रहब। आओर बात तू सत्य कहै छै, छै तऽ छोट लेकिन ठीके तू ज्ञान लागल कहै छै। ओकरा हेतै घरमे रो सब। हमरा तऽ मोने उबिया लगतै। नहीं, तोहर गप माने वाला गप छौ। एहन गलती आब नहि करब। घरेमे रहब, नहि जा बाहर। कक्का तऽ देखै छियै मानिए गेलखिन आ हम अहूँ सबसँ आग्रह करै छी जे कमसँ कम जाबे तक लॉकडाउन लागल छै ताबे तक घर पर रही। जादा दिन नहि, जाबे तक कमसँ कम लॉकडाउन लागल छै ताबते तक घर पर रही, बीमारी बहुत कंट्रोल भऽ जायत। आ सौंसेके न्यूज अहाँ सब देखते हेबै, कते देश दुनियामे कते की भऽ रहल छै। आ एकर एकेटा मात्र उपाय अछि जे घर पर रही, घर पर रही, घर पर रही, स्वस्थ रही, स्वच्छ रही, घर पर रही। धन्यवाद। नोवल कोरोना वायरस को फैलने से रोका जा सकता है। खांसते या छींकते वक्त हमेशा अपने मुंह को रुमाल या टिश्यू से ढकें। हाथों को लगातार साबुन से धोएं। अपनी आंख, नाक और मुंह को छूने से रुकें। अगर किसी को खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो उससे कम से कम 1 मीटर की दूरी बनाए रखें। जरूरत पड़ने पर नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 011 239 780 46 पर संपर्क करें। कोरोना वायरस कहिया जात पता नहीं। कोरोना पैसा में सब दिखने लगे यार। कोरोना वायरस ई खर्चा एकदम घर में बैसल नीक नहि लगै छै। देखै छी बाहर बीमारी हुलकै छै से ओहिमे हुलकेले हुलकेले एहिमे बीमारीमे चुपचाप घर में पढ़बा लिखऽ से नहि छै। हैं बेहुदा नहि तन किताब दे बैस कऽ पढ़ घरमे बैस कऽ आ बाहर जाके नहि काज करि देलहुँ हम। आब हम सुतै छी कनि कनि काल, हम जतबी करब ओते बुझही। No, no, no. कतऽ कतऽ घर बाहर कतऽ ने? अरे देखै छी पूरा हल्ला छै आ घर से बाहर छै। ओ चाचा, घर में बैसल बैसल मुँह उबिया गेल, कनि घूमने अबै छी। एको दिन गप्पा में डर नहि छौ की? हौ काका, मुँह में गाती न बनने छै, किछु नहि हेतै। रौ, मुँह में जे गाती बनने छै तऽ की बीमारी के डर होइ छै की गाती सँ? ई गाती तऽ कभी की होइ छै देह के भीतर ने तैयो पटि जाइ छै। लत्ती जकाँ ई कोरोना बीमारी पसरै छै, सब घरे घरे में गेल छै। आई घूमे ले, घूमे ले चल चल। हौ देह में की कहै छौ, हम तऽ छाहो में ककरो भिड़बे। आइ हम जेबऽ तऽ जेबऽ। अहे आ तू जे हमारी बात नहीं मानने ते बात उठा छियो गत्तर, तू तो गत्तर। भैया, ओ भैया। की छियो रे बौआ महेश, डोरी तो तोड़लो की? महेश के कपार डोरी तोड़ तोड़ तो छोड़ा डोरी तो पड़ेला घर पर आई जे एत ओकरा हम घर ही टप दे कह दिया। रो बौआ, हम तोरा बकलेल देखै छियौ, ओकरा हम एहि घर आबऽ देबै? ओकरा तऽ हम 14 दिन कहबै गोढ़ा वाला घर में रह आ केओ ओकरा देह में भिड़ी है नहि। एहि छोड़ा के हम सुगा जगह बैठल हैं ते घर से बाहर नहीं जो ते छोड़ा ई हमर बात नहीं मानलक। रौ ओकरे संगे बेवकूफ ने। हौ काका, हौ काका, हौ बाबू, देह तोड़ि देलकौ बाबू हो बाबू। ओ तऽ देह तोड़लको, मुँह दे तऽ हम टांग तोड़ि दियौ। अच्छा मतलब हुल हुल करै छै, देखै छथिन कोरोना लोकके देवानी फिरै छै आ घरसँ बाहर नहि छै, घरसँ बाहर बेवकूफ नहि तऽ। तोरा मुँह की तकै छै? तोरा ई घर में आबऽ देबो? जो चुपचाप पहिने घर ले घर में। हौ काका, कतौ गेल थोड़े छलियै, रास्ता पर निकले तऽ देरी तऽ तोरा देलकै। रौ, हमर इज्जत तऽ नहिए केना, कम से कम ओहि सरकार के इज्जत करही जे हाथ जोड़ कहै छौ सबके। रौ, ओहि बीमारी के एकेटा इलाज छै, सब आदमी घरे में रह। रौ बौआ, जान छै ने तऽ जहान छै। रौ, घर से बाहर तऽ जेबे करना, पहिले कनि देखै छी बीमारी के शांत हो दिने। हौ काका, आब हम कान पकड़ै छियै, जामे तक लॉकडाउन लागल छै घर सब देख नहि बढ़ेबै एकटा। जो साबुन लऽ कऽ हाथ पैर धो ले आ घर चलि आ।